दालिए भात कऽ लेलियै भनक। काल्हि मटर सागके सीजन है ने, बड़ नीक लगै तरकारी खाय लए। आब एकटा अलबठा खैतै कि नहि, ओकरा तरकारी भात निमन नहि लगै। धनिया धऽ दै छी। भऽ गेलै भोर। आँय, कथी होइए? मोमर खा धऽ लेने है? जार लगी है। क्या ने गेलिए अहाँके कते जरैया जतने है, दुनिया भर के ठंडा एकरे लगे। दू भाई, जार में जार नहीं लगती तो गरम लगता है। अहाँ की जाने के लिए, अहाँ तो दोसर के दुख पतियाइते नहीं रहे छियै। आइए, कथी अहाँके दुख नहि पतियाइ छी? अहाँ कहलियै हमरा एकटा ब्लैंकेट में जार नहि जाइए, तो दुईटा ब्लैंकेट कीन देली, तऽ आब कथी कहै छियै? दू भाई, ब्लैंकेट से जार कटी है? आय, दिमाग नहीं हवा? कहाँ तुम जार नहीं कटे, हम सब एकेटा ब्लैंकेट ओढ़ै छियै तऽ केना जार कटे? भोरे नहेबो केलियै नहि नहेना चिन्ते खातिर जार गोत नहि। दूर भाई, मारऽ के विचार में छियै से कहै छी निहाय लागिए। तऽ हम सब कहाँ मरै छियै? आँय, हम किया नहि गेलियै? अहाँ सब में कोन हीटर लागल हब से? हाँ हाँ, हीटर लागे अहाँके मन कथी यऽ, बुझलियै कि नहि? ठंडा जरैया कतनो रहैया, कान में टोपी पिन्हने है, ई ई कीन देलियै ओहि दिना, एते मोट के है तबो ठंडा लगे। दू भाई, हवा पैस जाय केला ओना करैत रहै छियै। मुँह धोबाई, खैबो करबाई? नहीं, हम पानि में नहीं भिड़ब, हम पानि से हमरा एलर्जी भऽ गेल हब अभी। प्रसन्न करबाई? नहीं। जाओ यो जाओ, केहन भऽ गेलियै अहाँ? जाओ, नहि मुँह धोबै ने तऽ ओहिने पानि लऽ के नाना कऽ लेब कनि, जाओ। तऽ हम खाना पानि में लगा तऽ दै छी। भिड़बो नहीं करबी। खाना लगा दिए? नहीं खेबे हम, कनी खाल में खाए। हाँ, तऽ कनि काल में खाए। ई वही कहीं के हम टॉयलेट में जाइ छी तऽ टिश्यू पेपर रखने छियै, आ कादुन हम मुंह धोइ जाउ, जब पानि में भिड़ब तऽ हम कठुआ जाय। सर बेटी, हमर बापे ने बुझिए, केकरा कहू? पूजो करै छलियै थोड़ी, सब फूल करै छी, कतौ नहि भेटल। काके सब फूल मांगि ली। सर, गरम हमरा केना लागि गेल हे? अच्छा, फूल आनि लीजिए। हाय, कथी भेलै? ये अहाँ जे में से गरम गरम हवा भी, रुकू न, कान सब में कनी जार लगी हवा। रे बजर खसवा ने तन मोर के वाला ने तन, गरम हवा नहीं तक ठंडा हवा जेतै? आय, हमरा बड्ड ठंडा लगी, ताहि दुआरे रुकू न कनी। ये माँ ये, हाय, बता छी ये दिमाग नाम के चीज नहीं भुला सुनै गेल छी। से कदू न कनी। आय ये, हम कोनो आगे छी से के दू ना? आय हाय, आगी नहीं छी तऽ गर्मी केना भी एते? गरम नहीं त कथी है? तोरा जे कर तो ब्रांड तर में घुस जाय, मोर के वाला नहीं तन। आइए, अहाँ सब कोन विटामिन खाइ छी से एते देह में से गरम फेंकी हवा? हम कोनो विटामिन नहीं खाइ छी, काम धंधा करते नहीं, ओहि से देह गरम रही। हम सब काम धंधा करै छी तैयो बे देह ठंडे रहै है। हाँ, तऽ एक नंबर से कोढ़े आदमी छै, था हवा नहीं आके कोनो काम धंधा कर छी यहाँ बुता होइत करे। रुकू न, कनी सैटे जाओ नहीं से बढ़िया। आ हमरा जब पीत देलन तऽ मोट चप्पल से मुँह से दे भुला नहीं तऽ नहीं हमरा से पीत लगाइ छै। रुकू न भौजी, कनी जाह लगी कनी बेसी। ये यहाँ भौजी कैता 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 हमरा छाती पे आके चोरी हो, मोन हमरा जरबी हो। कथी है? दिमाग नाम के चीज नहीं करती ये। छारा जवान जार में मर जती से ठीक की कनी आगि तापि लेती से ठीक है? आइए भुला, अहाँ के घोड़ा नजर अबै छियै? आँय, जार लगे तऽ घोड़ा तप के कथे हमरा ला के तपबै? आँय, सारी कोन आगे बहिं घूरो में से नहीं रही, एते गरम फेंकी, ओइसे बेसी एकरा में से फेंकी है। देखू बुल्ला, जे से नहि बाज के छियै, हम फूल लाछे निकलल छियै पूजा करेला, एना यहाँ के मिहन एहन गारि पड़ती ने सब हाल हम कऽ दितियै। हे, दूगो गारि पढ़ दू, दूगो सीधा चार गो पढ़ ली, लेकिन रहू केनका तेरा काटी वाला मोर के वाला ने तर भोरे परा तर कह दे छियो, बजर खस वाला मुंह से गारि नहीं सुन कह दे छियै, भोरे भोरे मुंह से दे भगवान के नाम लेता आ गारि सुनिए लकवा वाला नहीं। दू बहिन, जाइते माता ठंडा लागे लागल। ओ दादा, सार देखी छी कोनो यारो मौगी के, यारो एहने देह में गरम अथी तऽ रहब ओकरा लग। काकी मंगना छलै तरकारी, दऽ देलियै ओकरा, ओकरा हमर हाथ के तरकारी नीक लगै। दीदी, हाँ, अहाँ के दूर बताबो के सनका हम ओकरा नहीं समझाबै छियै। कहल कनिया, कथी भेलैया? कुछो कहि देलकै हमर देवा? किछो कहि तऽ हमरा नहीं दिक्कत, आ देह में अबै छलै सटियाइ, ई नीक बात बुझाइया? देह में अबै छलै सटियाइ है? कथी बजै छ कनिया तू? हमर देवर हे नहीं एक बार के मजाक कर ले है मुंह से, लेकिन देह में नहीं सटिया है ककरो। अहाँ के नाम कथी? भोरे भोरे हम झूठ बजबी? आय, हम जे अबै छलै फूल जे जहिया ने जाइ छलियै तू रास्ता पर हमरा कते छलै भौजी हे गरम गरम हवा लगी है ये या हमरा गंगा सट जाओ नहीं ना ना हमरा कर तंग छल हमरा कऽ देने ओइ ओकरा बड मौगी के देख के हवा गरम लगी है तो ओकरा बियाह करा दियो एना देसर तोसर मौगी ला ने मार खा लेती वो कैल हम अपन देवर के बियाह करा हैं झूठे फूसे के तू सब आग उठबै छै हमर देवर के बुझल कि नहीं वो है नहीं है बियाह कराबै छी अच्छा ओहन नहीं है ओकर लक्षण नहीं एक दिन वो मार खाई ले तो बुझबै अहाँ एते दिन में हाँ हाँ दुश्मनी से मारबा ना तो बुझलिए मार खा लेते हमहू देखै छी ओकरा के मार ले बाप रे तो मुंह सब सट त सट जेतै हैं पहिले सट जेतै हैं हम ओकर बुझाइ छी हम नहीं बुझै छियै हमर देवर केहन है मौगी सब के ओहिने आग लगै है हमर देवर के देखै ओकरा देख के हमरा आग नहीं लगे वो हमरा देखिए ने तो ओकरा देह में आग लगे ओहि दुआरे अहाँके कहली हम हम बुझै छियै ककरा कतऽ आगि लगे है बुझल कि ना तू हमरा बेसी नहीं कर जा अपन काम काज करग हां तऽ जेबे कर छी समझा ले भुल्ला के कथी समझाबै हमर देवर कोनो बिगड़ल है जे ओकरा समझाओ सर बड़ी स्वार्थी दुनिया है फ्री में गरम हवो नहीं लागत है हवा कनी गरम हवा लागत देती तू मौगी घट जीता है सार जार से बुझाई छी मरि गेली कथी करू बड जार लगी है ये तार को बैठल छियै आ खेबै ना नहीं खेबै एक तो बात कहू तऽ कथी बनतारा वाली के कथी कहै छलियै ओकरा आँय आ कथी कहै उ जे बालू देह में सटियायल अबै छलै हमरा ए भौजी उ बनतारा वाली एकदम एक नंबर के उ अपने लबरी है ओका देह में से गरम हवा भी छली तो हम कनी देरा रह गेले तो कथी भ गेलै बता नहीं तो लेकिन एगो बात कहू भौजी कथी अहू के देह में से बहुत गरम हवा फेंकी हवा कोनो सुआद नहीं कहै छलै बनतारा वाली उ ठीके बात कहै छलै चलू चलू घूरा फूकि दै छी हम बुझै छी अहाँके बेसी ठंडा लागि गेल यऽ ताहि खातिर ओना बजै छी चलू अच्छा चलू लेकिन एगो बात हाँ सर हम दिन में घोड़ा साहब के गरमा जबै हाँ लेकिन रात में रात में कौन घोड़ा जबे तापा आय कि चौकी पर घोड़ा लगा देबै नहीं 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 चौकी पर कैले घूरा लगेबै ओकरो हमरा पास उपाय है बुझलिए कि नहीं घूरा नहीं फूकऽ पड़तै कोन उपाय हम ढोआ दै छी हाँ जाओ बाजार से हीटर कीन के लाउ। ए हीटर हाँ तब लगा देबै ने तो भरि राति अहाँ बिना ब्लैंकेटो के सुतबै ने तो बड़ नीक तापैत रहबै आ सुतल रहबै हम दै छी ढोआ ए हीटर किनती ना सारे एते दिन से तो हमरा दिमागे में नहीं अभी छलै कि हीटर किन ली छी झूठे के जाइ छलै हम मौगी सब लग घुसियाए सार बड जार लगी केना हेतै सार जाइ छी एकरे ल कनी आगि तापि लेबै आगि कथी तपबै हवा अभी है गरम गरम एक दू थप्पड़ मारबे करती नहीं नहीं कोनो टेंशन उम्हर से तऽ हीटर भइए जेतै हाय गला ओना सट जाइ छी हे माइंड नहीं करू बड जार लगी भले एक थप्पड़ मारब तऽ मारि लू लेकिन सटियाई दू ए तो जार लगे बौआ अच्छा नहीं कोनो बात अच्छा नहीं कोनो बात तऽ चल कल बना कतऽ जाइ छी भौजी बाजार पर जाइ छी ए बाजार पर हाँ। चार हमहूँ जाइ छलियै बाजार कनी रस्ते रस्ते चलू ना केला जाइ छी बाजार पर आइ बाजार पर जाइ छी कनी हीटर कीनऽ ए जार लगैया ए बाप रे बाप बड जार लगी है एगो के ब्लैंकेट से नहीं भेलै तो दू गो लेलिए आ दुइयो टा से नहीं होई है ताहि दुआरे भौजी कल के हीटर कीन के लाए ए तऽ हीटर कीनऽ जाइ छियै हाँ भौजी तऽ हीटर से जार कटि जायत हाँ तऽ कटि जेतै ताहि दुआरे जाइ छी कीन ना आ कहीं जे लाइन कटि गेल तब ए हम तो सोचबे नहीं कैलिए उ हीटर तऽ लाइन पर चलै है आ लाइन कटि जेतै तऽ कथी पर चलतै अहाँके लाइन वाला हीटर के जरूरत ना है अहाँके दोसरे हीटर के जरूरत है कोन है शहर में कोन मार्केट में नहीं खाली हम अखुन तक कीनबै कहू तऽ खाली किना दै छी किना देबी ना हाँ सर तब तऽ लाइनो कटि जेतै तऽ गरमाइले लेबै चलू चल विश्राम नहि भौजी आबे पड़त ए बुझलियै बौआ आबैए पड़तै लेकिन एगो बात की कहै छै कार्ड नहि छपेलियै यऽ नहि कार्ड तऽ छपबै लए देने छियै लेकिन मुँहोसँ कहि देलियै आदमीके कार्ड भेज देली तऽ कहल मुँहसँ नहि कहै आयल ताहि दुआरे कहि दै छियै तऽ एगो बात हमर सुनि लिअ बड़ नीक अहाँ मुँहोसँ कहि देली लेकिन हमरा ने कार्डो चाही होते होते कार्डो भेजवा देब होते तऽ कार्डो भेजवा देब एगो बात कहै छी हे आब तऽ अहाँके बियाह ओना कते कते बियाह फिक्स भेल 25 गते के ए 25 गो देख ने हाँ। तऽ कहली कि से अहाँके बियाह भऽ जायत ने तऽ हमरो भुला के लागी एगो लड़की खोजि देबो ने ससुरारि दिसन। पहिने हमरा तऽ होबऽ दियौ भौजी, ताहिके बाद होतै नहि बुझल जेतै। हाँ हाँ, अहाँके भेला के बाद अखनी लगन थोड़ी खत्म भेल जाय से कहूँ अहाँके साइरे पर या कनिया के मौसी के बेटी, कनिया के मामी के बेटी कोई पढ़तै ना तकरे से करा। एना तऽ है भौजी, ओ हमरा मसिया साउस के बेटी कपड़ा फराइ ले आयल रहे ने तऽ देखलियै बड़ नीक। ओना हमर बियाह शादी होबऽ दियौ ने तऽ देखबै ओकरा, मतलब ओकरा लड़किए से डायरेक्टे बात करबै। होतै बौआ, सोचै छी हम कि भूलो के बियाह करिए देती ने तऽ बढ़िया होइत। ठीक है ठीक है, जा। होते भौजी, एना तऽ गाँव टोल में हमरा सबके तुरिया में आब एकेटा इएह रहि गेलै कुमार हमरो। हाँ हाँ, से तऽ भूले बचे गेल है, ताहि खातिर सोचै छी। आ टोला के मुगियो सब कहै है जे बियाह कर दियौ भूला के, तऽ सोचै छी बियाह करे देबै। भौजी। हाँ चलि हीटर। हाँ। कहाँ हीटर? आइए ई माला पाग अहाँ कैले पहनने छियै? आइए हीटर के लिए हीटर के ऑफर में देलक ये ये। भौजी, हीटर के जब पैसा देने छले ना, हाँ। ओइ के मल्ला आ पाग किन ले लिया ऑफर में। हाँ। एकदम नेचुरल हीटर ले लिया या एको रत्ती नहीं अब हमरा जाह लगते। आइए तकर मतलब अहाँ बियाह कऽ लेलियै? भौजी, वही हीटर दिया कहै छले ना हाँ। कि लाइन कटि जतै तऽ नहीं चलतै, आ लाइन कटे या चाहे रहै तैयो ई हीटर चलतै, बुझलियै? ताहि दुआरे इहे लऽ एलियै। आइए दिमाग अहाँके साफे नहीं या। बियाह करे के छल तऽ हमरा कहती ने, हम करा देती ने निमन लड़की से। सोचते छलियै से भुला के बियाह करबै आ जहने तेने के उठा के लए आबलकै। आँय, लोग कथी कहतै? कहिते तऽ छली कि जाड़ लगी हबा हीटर किन्तु, तऽ कते कहू, कहिते कहिते तऽ हमर मुंह दुखा गेल। मुंह दुखा गेल ग, दिमाग नाम के साफे चीज नहीं। जेहन तेहन के बात केला करै छी भौजी? हीटर हीटर होई नहीं? हीटर के काम कथी रही है? गर्मी देनाइ कि ओकर मुंह कान हम देख जबै? चुप चुप, ओते हमरा ल बात ने बनाओ। हीटर हीटर कन कौन बहु ल के एलियै? हीटर कथी कहै छियै अहाँ? आ कहाँ कनी मुंह कान केहन होय? ओना नीके हवा ए आइए नहीं बुझाइए, बुढ़िया दाइन है, अहाँ से बेसी एज के नहीं बुझाइए। एला भौजी, एहन बात बजै छी, कहाँ कोयला के खाय ना कहाँ बोकली। भाई, हमर बहुत एक नंबर उजर हवा, अहाँ लेखा कारी नहीं है। तऽ अपन देह के के कही खटा? बेसी दिमाग खराब नहीं करू, बुझलियै कि ने? भैया के कहब नहि तऽ चीर देत। कते आस लगेने छलियै, आइ भुला के बियाह करब तऽ नाचब गाबब। आइए आइए, एकटा बात एना सुनू तऽ भुलाइए, ई हीटर बढ़िया नहीं है, बुझलियै? ओहिसँ बढ़िया हीटर हम अहाँके कऽ देब, एकरा फेरब। भैट, एहन काम आब नहि करै छी। कहूँ हम आइए रातिमे मरि गेली तब? ताहि दुआरे हम हीटर लेली। चलू, हमरा बड जाड़ लगी हवा, चलू। ये जेना सुनू ना। कथी? ओना हम अमन के कहलियै ये से भुला के बियाह करबै तऽ अमन कहलकै हमर सायर है एगो बढ़िया है, ओकरा से करा देब कहियो। भेले भेले, रह दियौ, ओकरा सायर से नहि करै छी हम बियाह तियाह। हमर घरवाली एक नंबर हवा। एक नंबर है ये नंबर तऽ घूर घूर। तऽ एकटा बात हमरा तऽ बुझाइए जेना अहाँके बियाह शादी भेल आँय भेल छ नहि? आँय, कैलो नहि बजै छ? हाँ, भेल छै। हे, तऽ केहन निर्लज्जिया बेलज्जिया छ, उसाइ के छोड़ के आयल हमरा भुला दे और संगे। आँय, झेल जा ना। हमर घरवाला कमाए ले गेल छलै, ओन्हिए बोर गेल। ए, तब तो हम बोर गेल ना माता। आँय, ई लीला है, हम तो बुझाइए नहीं सकली। दिमाग ने काम करी, हम कथी कर से मन में छल त कहती ना, हम बियाह शादी करा देती ना। पागल सनका बता। आय, आ तोरो घर वाला बोर गेल छल त कनी दिन रुकता त कथी होतिए? तोरे जरा करा देती ओकरा। साफ है दिमाग के पैदल है ई बेवकूफ, ने तो कथी कहते टोला के लोग सब? कथी कथी भूला बियाह कऽ के लिया आ देखी तो भैया 3 दिन से भाई रेडी तनका रहल है, तेहने ही अपनो सब टेंट उंट गाड़ के आ भोज खिया देबे सब कोई के, तऽ नहि भऽ जेतै? अहाँ नहि मानै वाला छी, बुझली? एते खार हुआ आब कनी परै छोड़ के भीतर करबै ने आय कि वही ने? आह, भौजी, अहाँ के मन। एते रह, हम आरती के थारी लऽ कऽ अबै छी। सही में अहाँ बड़ी बढ़िया दिमाग देलियै। आब लाइन रहे चाहे नहीं रहे, सारा आब ओहिसँ कोनो टेंशन नहीं, जाड़ नहीं लगतै। आ ओना हमर हीटर कथी पर चार्ज होइ है? मोमो, चाउमीन, पिज्जा ई सब लाबि के देबी ना तऽ हम चारज रहबी ने चार्ज? हाँ। अच्छा, नहीं कोनो बात, अहाँ खाली हमरा ठंडा से रह बचा के रखने, उ मोमो चाउमीन कोन भारी बात है।